भारत पाकिस्तान के युद्ध में कहा ने पाकिस्तान युद्ध जीत गेलै। ई बात सुनलियै? नहीं सुनलियै तऽ देख लियौ मीडिया में, पाकिस्तानी मीडिया में या सोशल मीडिया पर ई बात के हल्ला है। ओतबे नहीं, पाकिस्तानी सब झंडा लऽ कऽ नारा बुलंद सेहो कऽ रहल है कि हम जीत गेली। एहि बात के पुष्टि अपनो देश के किछु लोग सेहो कऽ रहल है। एगो कहावत है कि अहाँ के ऊपर में लात के बात के या कोनो चीज के कोनो असर नहीं भऽ सकैए, खाली अहाँ एगो चीज बनि जाओ बेशरम, ओहिके बाद अहाँ के ऊपर में कोनो कुछो के कोनो असर नहीं हैत। पाकिस्तान के एतेक एयर बेस के तबाह कऽ देलकै, लगभग 150 आतंकवादी मारलो गया, ओकर सबटा मिसाइल या ड्रोन के सेहो मारि के गिरा देलकै। एनहर भारत में एकोटा किछु नहीं टेप सकलकै, ओहिके बादो पाकिस्ताने जीत गेलै। एहि पर एकटा बात हमरा याद अबैया कि एक आदमी के कोई पाइ लेने रहै, तऽ पाइ लेने रहै तऽ बार बार डेट दे, बार बार डेट दे। एक दिन कहलकै आइ तोरा हम बेइज्जत कऽ देबो, बहुत बहुत हमरा तू खेप खाप करै छे। तो कहलकै हे हमरा बेइज्जत तू कदी करबा, हमरा तऽ इज्जते नहि है। किछु एहने हाल है पाकिस्तान के। अगले में एकटा और हमरा जे से कहानी याद आबि जाइए पाकिस्तान के ऊपर जे सेट करे से। 3टा चोर रहे, 3टा चोर के सेना पकड़ के राजा लग, राजा लग गेलै तऽ राजा जे से एकटा चोर के जे 2-4 गो बात कहलकै, गारि तारि पढ़लकै आ फटकारि कऽ भगा देलकै। दोसर के सरेआम जे से 2-4 थप्पड़ मारलकै, सेना के कहलकै तऽ 2-4 कोरो लगौलकै, तकर बाद ओकरो छोड़ि देलकै। तेसर चोर एलै, तेसर चोर के जे से धए कऽ मारबो केलकै, खूब गारिहो पढ़लकै आ कहलकै एकरा जे केस काटि कऽ केरखा चूना लगा कऽ गधा पर बैठा कऽ पूरा गाम के गली गली जे से घुमा। ई बात सुनि कऽ ओही राजा के मंत्री रहे एगो, से कहलकै कि हमरा ई बात नहीं समझ में आयल कि तीनू तऽ चोरे छलै, तऽ तीनू के 3 रंग सजा के लए देलियै। तऽ राजा कहलकै नहीं समझ में आयल, नहीं समझ में आयल तऽ जाके देखियौ ग, तीनू के जे सजा देलियै तऽ तीनू के की की स्थिति। जाके मंत्री पता लगाबऽ लागल। 1 नंबर वाला जकरा 2-4 गो बात कहि कऽ फटकारि कऽ भगा देने रहे, तऽ वास्तव में ओ चोर रहे ने, लेकिन धिया पुता के कहनाम के आम के एगो लोभ भऽ गेलै तऽ बड़ जिद करऽ लागल धिया पुता, केकरो में ई एकटा झट्ठा मारि कऽ आम तोड़ि लेलक आ गाछ वाला ओहिए रहै तऽ पकड़ा गेलै, तऽ चोर तऽ सिद्ध भऽ गेलै। आब गाम के प्रतिष्ठित लोक रहै, चोर सिद्ध भऽ गेलै समाज के बीच में। अभी बात के बेइज्जती सुनि कऽ जहर खा कऽ ओ आत्महत्या कऽ लेलक। दोसर नंबर के चोर जकरा जे 2-4 कोड़ा मारि देने रहै, थप्पड़ो मारने रहै, तऽ ओ चोर तऽ रहै एन्हर ओन्हर छोट मोट करै, लेकिन पकड़ायल नहि रहै आइ तक। गाँव में अपने आप के बाहुबली कहे, कोई हमरा मारऽ वाला नहीं है, भाग चले गाँव में। लेकिन आज जैसे भरे दरबार में समाज के बीच में जैसे कोड़ा मारि देलकै, थप्पड़ मारि देलकै, ई बेइज्जती देख कऽ गाम छोड़ि कऽ ओ जे से चलि गेल। पता लागल कि ओ गाँव में नहीं है। आब तेसर नंबर के जकरा जकरा मारबो केलकै, गारियो पड़लकै, कहलकै गधा पर बैठा कऽ पूरा गाम जैसे घुमा केरखा चूना लगा कऽ, ओकरा दिया पता लगाबऽ गेल तऽ देखे कि ओ जे से गधा पर बैठल है, खुशी से आराम से झूमैत जैसे घूमि रहल है, सब गली घूमैत घूमैत अपना घर के सिको गेलै। तऽ ओकर कनिया नजर आबि गेलै, तऽ अपना कनिया के कहै, हे सुनू ने, साबुन आ पानि जे से ओरिया कऽ राखू, 1-2 गो गली घूमै के रहि गेलै, तुरंत ओहो खत्म कऽ कऽ हम आबि रहल छी। कहै के मतलब सजा कितनो बड़का दियौ, जे शरम विचार उतारि कऽ फेंक देने है ओकरा ऊपर में कोनो असर नहि हेतै। आ छोटो सिन बात कहि देबै, अगर ओ इज्जतदार है, समझदार है, तऽ ओकरा लेल ओ सजा काफी भेलै। किछु इएह हाल है पाकिस्तान के, हेहर थेथर लंगा भिखमंगा, ओकरा कुछ कहि दियौ, चाहे कुछो कऽ दियौ, चाहे कुछो भऽ जाय, मारियो खा कऽ जीत के जश्न वएह मना रहल है।